नमस्कार, प्रणाम करै छी। हम छी अहाँ सबके अपन मुकेश मिश्रा, एमएमपी स्टूडियो मधुबनीसँ। आइ एकटा गीतके रिकॉर्डिंग भेल है और जहाँ तक उम्मीद है हमरा चैनल पर बहुत दिना बाद एहन गाना हमरा एकटा भेटल आ एहन सिंगर भेटला जे बहुत नीक गबै छथि। अपने सब जानैत हेबनि, बहुत गीत हुनकर आयल छनि, बहुत नीक कलाकार छथि और खास हमरा मधुबनिएके छथि, लेकिन दूर छलथि हँ, दिल्ली रहै छथि, मधुबनी एलथि, हमरा मुलाकात भेल और हुनकर गायकी हमरा बहुत नीक लागल और हम एकटा गीतके आइ रिकॉर्डिंग केलहुँ हेँ। हमरा स्टूडियोमे मौजूद छथि मिथिलाके बेटा और परिचय दी, हुनकर नाम अजय आशिक छनि। अहाँ सब यूट्यूब पर बहुत गीत हुनकर सुनने आयब। और चली हुनका से किछु गीतके बारेमे बात कराबी, ओहिके बाद एहि गीतके मुखरो हम सुनायब। और हमरा विश्वास है जे एखन जे नवतुरियाके गीत सब चलि रहलैए मिथिलामे, ओहिमे ई गीत रहत और हमर जे नवतुरिया श्रोता छथि ओ जरूर एहि गीतके पसन्द करता। एखन हम फिलहाल एहि गीतके ऑडियो रिलीज करब एम एम बी वीडियो पर और ओहिके बाद एकर जस्ट किछुए दिनमे हम वीडियो सेहो डालब। तऽ ओ हम अहाँ सबके मिलाबै छी अजय आशिक जी से, ओहिके बाद हम ई गीत अहाँ सबके सेहो बहुत जल्दी सुनायब। ओहि कात केना होइ छै? आउ ने, एनाहिते करै छी। नमस्कार, प्रणाम। हम छी अपने सबके छोट भाई, छोट बेटा अजय आशिक। मिथिलाके जतेक श्रोता छी, मैथिली सुनऽवला, गाबैवला, देखैवला, सबके हमर दिलसँ प्रणाम, हृदयसँ प्रणाम। आओर अपने सबके बता दी कि बहुत दिनके बाद भैया मुकेशसँ मुलाकात एहिठाम भेलै हेँ, जे हमरा बुझाइए कि एहिसँ पहिले हमर मुलाकात नहि भेल छलैए कखनो कहियो। जी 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 पहिल बेर भेलैए। तऽ हमरा मिललथि आ कहलखिन जे एकटा रिकॉर्डिंग कयल जेतै, जे आउ अपना स्टूडियो पर मुलाकात करू। तऽ मिललहुँ हेँ हम आओर आइ ई गीतके रातिमे तैयारी भेलै, लिखबायल गेलै आओर भाइ सूरज स्नेह लिखलखिन आओर हमरा कहलखिन जे ई गैयौ अपने। तऽ ओना तऽ ओ भोजपुरी लिखै छथिन, लेकिन हमरा खास कऽ मैथिलियोमे लिखि कऽ दै छथिन, ताहि लऽ कऽ मैथिली ओ लिखि कऽ देलखिन आओर कहलखिन जे ठीक छै, ई गबियौ। तऽ मुकेश भैयाके बतेलियनि कि ई गाना छै जे एना मुखड़ा छै, जे अपने सुनियौ केहन लागैए। तऽ भैया कहलखिन चलू रिकॉर्ड कयल जाय। तऽ केलियनि हेँ। तऽ हमरा बुझाइए कि अपने सब बहुत बढ़िआँ रिस्पॉन्स देबै एहि गीतके। डी जे पर, ऑर्केस्ट्रामे, हर जगहमे ई गीत बजायब अपने सब, हमरा उम्मीद यऽ। तहन अपने सब एक रत्ती मुखड़ा सुना दै छी अपने सबके, ठीक छै? कनि बजा दियौ भैया। जरूर जरूर, मुखड़ा जरूर सुनायब अहाँ सबके। तऽ ई बहु के चक्कर वाला छै। अपने सब रिस्पॉन्स बढ़िया देब हमरा बुझाइया। अपने सब कमेंट्स में जरूर लिखब कि ई गीत अहाँ सबके केहन लागल। आ बहुत जल्दी ई ऑडियो रिलीज हैत, साथ में वीडियो सेहो हैत। मुकेश भैया कहलखिन अगर वीडियो रिलीज हेतै आ वीडियो बाकी अहाँ सब रिस्पॉन्स ऑडियो के देबै तऽ वीडियो बनायल जेतै। जरूर जरूर, हमर प्रयास है जे नीक काज जे हेतै खूब हेतै। आ हिनकर भोजपुरियो गाना एकटा हम रिकॉर्डिंग केलहुँ हेँ जे एम एम पी भोजपुरी चैनल पर रिलीज हैत। हँ, तऽ ओहो गीत अहाँ सब सुनू। आओर ई मैथिली गीत अइ, तऽ एकरा हम MMP जे हमर वीडियो अइ ओहि पर जायत, जाहि पर अहाँ सब हमरा देखैत रहि गेलहुँ मिथिलामे। आ भोजपुरीके लेल हिनकर MMP Bhojpuri जे हमर चैनल अइ ओहि पर सेहो रिलीज भऽ रहल अइ। लेकिन ओहिसँ पहिले एहि गीतके हमरा अइ जे अहाँ सब प्रेम दी ऑडियोके, ताकि हम फेर एकरा वीडियो बना सकी आओर फेर हिनकासँ हम औरो गीत गवा सकी। आओ चलियौ, हम फेर एहिके रिलीज के लेल अपने सबके हम कहब जे एकरा जल्दिए से जल्दी अहाँ सबके हम रिलीज कऽ के दै छी, जे अहाँ सब बहुत नीक रिस्पॉन्स हमरा दी। चलू, जय मिथिला, जय मैथिली।